आइरो बा गे ई सब कथी है गे बाबू रे बउआ ओह, ई कथी कथी सब उठा ले तू ब्याह बाटी रोटी सब बाटी सब गे त खेला नहीं भेटे हां चुप ना गे कथी ला कोना छै हमार गेलियो हम परदेश से फेर रोना धोना बंद कर ना की भेलो गे बाबू सुगा मरे की भेल बता ना चल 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 कथी ला तू कोने छी गे बउआ रे आउ ना काकी कोने छी कथी लाउ बताई नहीं कोई तरह बिना मतलब के चल चल कथी ला तू कोने छै गे कथी ला कोने छै हम मनुष्य भऽ गेलियौ रे बाबू केओ नहि छौ हमरा ए कथी तू बजैत रहै छै से नहि जानि गे बेटा तोरे पुतहु तोरे ई संपत्ति तोरे तू कहै छै कोई नहीं हमरा केओ नहि छै रे बाबू रे सुगा की की भेलो कहीं ना कहीं ना की भेलो के कोनो तकलीफ हौ घर में नहीं टपा दै छौ भगा देलकौ हमरा घर से घर में नहीं टपे दै हो गया सब नहीं ई बउआ देखलक तऽ हमरा ललकिन उठा कऽ बाबू रे के की भेलो बता ना तोरा के बता ना अरे की भेलै हम बतबै छी अहाँके की भेलै बौआ जब हम रास्ता से गुजरे छलिए हाँ। तऽ ओकरा देखलिए कि रास्ता पर पड़ल छलै बुझलिए ठंडा में ठिठोर रहल छलै काँपि नहीं रहल ना छलै कान गे चुप न काकी बुझलिए हाँ। तऽ हम एकरा बुझियो उठा उठा के लेलियन घर के लिए चलू अहाँके घर है अहाँके संपत्ति है सब कुछ है अहाँ रोड पर छी पड़ल हम लऽ के चलै छी जब छोटकी के यहाँ लऽ के एलिए तऽ छोटकियो बुझियो डाँट के भगा देलकै कहे जेकरा घर से लऽ जाओ हम नहीं घर में रखब जे बड़की के यहाँ लऽ जइयो जे बड़की के यहाँ लऽ गेलै तऽ बड़की एकरा मारि के भगा देलकै चल के तू मनुष्य छै मनहूस छै तू तोरा घर में हम नहीं रहा देबो तू घर से निकाल तब बुझ हमर एहन स्थिति नहीं देखल गेलै तब हम तोरा एकाएक फोन केलियो एते बड़का बात भऽ गेलै तोरा से हम क्षमा मांगे छो हमरा से गलती भऽ गेल जे तोरा हम एटे टाइम तोरा फोन केलियो कहलियो माय के स्थिति खराब है के तू बड़ नीक काज केला जे हमरा टाइम पर बजा लेला आब देखी जो की करै छै अहाँ मैं तू इधर बैठ कुर्सी ला कुर्सी ला ला तो कुर्सी बाप रे बाप ये हमरा माय के कोन दशा कऽ देलक बाबा रे ई घर से निकाल के कहाँ छोड़े कहाँ छलै ई आइ रोड बूढ़ पर भऽ छलै उधर गेली पड़ल गाछी में आइ बूढ़ भऽ गेली हम तऽ पापी नरकाई भऽ गेली मनुष्य भऽ चुप चुप सब फैसला भऽ जेतै नहीं ये कहाँ गेलियै नहीं करू काकी अहाँ ए लाली लाली ए आप आ गए अचानक अचानक आप तो होली के टाइम में आने वाले थे ना अच्छा छोड़िए कोई बात नहीं मटन पनीर बनाया है दोनों जने मस्ती से खाएंगे चलिए ना ऊपर आरो नहीं बना लेली चिकन मटन सब आय नहीं के खाली ठूसैत रहो घर में बैस का चिकन मटन तो कल बनाया ही थे तो सोचे आज पनीर बना मटर पनीर बनाया ई जे हमरा माय के यहाँ हाल केने छियै यहाँ की बुझा रहल हन की बुझा रहल ये हम कुछ नहीं किए हैं ठीक ना कुछ नहीं किए है वो अहाँके वक्त बतायब बुझलौ कि नहि बुझलौ ई जे हम परदेश खटै छी कमाइ छी ककरा ले ककरा ले अहाँके सिंगार पेटा कर ले की देख रहलियै हन जकरा पास एते बड़का संपत्ति बेटा पुतहु आ तकरा ई हाल ए ला चद्दर जाइ झमकेने छी अहाँ दुआर भेजले छल चद्दर चद्दर अहाँके जरूरी नहि चद्दर हमरा मायके जरूरी है बोल के गए तो की बुझा रहल हूँ की बुझा रहल हूँ ई जे लोन ना ठोना लगे ना चा किया गे किया हम क्या किए जो की केलिए हन देखै छी थपिया देबो थपिया हम थपिया देबौ तऽ बुझले जकरा पर छाल मार कऽ रहल हन आ ओकरा पूजा पाठ नहि करै छी ई कोनो ठीक बात हो गे इंसान बन इंसान जेहन कर्म करबा ने ओहने तोरा फल भेटतौ कर प्रणाम कर ना, प्रणाम कर ना। की कहै छौ गे? प्रणाम कर जल्दी। प्रणाम। खुशी रहू। प्रणाम। पर्दे चल जाए जगह फाव भेट जाए जे घर में हम कुछो कऽ दिए, कुछो घर में जे हम करबै सएह बात चलतौ। बुझलियै कि नहि बुझलियै? तोरा सबके चमक आ दमके से कुछो नहि होय वाला हो। चलो माफी मांगू, माफी मांगू, मैं से माफी मांगू ना ये। दादा ही ना कनिया के। चुपचाप रह तू, माफी मांगना जल्दी गए। माफ कर दीजिए। खुशी रहो। के जहना कर्म करबा ओने तोरा जाए फल भेटतौ। रे ढोरबा। देख बुझली? रे ढोरबा, एक बार दिमाग में खोल के सुन ले। ढोरबा, देखली माय के एते कष्ट देलकै तैयो आशीर्वाद देलकै। माय तऽ एहन होय के चाही, एते कष्ट देते हुए भी पुतोह के आशीर्वाद देलकै। रे ई की जानता है बाना जाना आदि के सवाल हैं गया करा सेवा केला से जे है आदमी नेवा पवे नेवा। बुझली के बुझली? माय बाप के चरण में चारू धाम होय है। बुझली कि ना बुझली? आ तू जाय जे छोड़ दे फिर जे मन से कहै छै हम जे घर में करबो सएह करऽ पड़तौ। बुझला कि ना बुझला? छोटकी छिया ए छोटकी, अहाँ कनिको ख्याल विचार होया कि नहि? की कहै छी? की कहै छी? एहन स्थिति जे हमरा मायके कऽ देलियै हँ जे अहाँके कोनो बात सूट करै है? की केलियै हन? की केलियै हन? फेर देखू सतबरती नहि इतने बाजू। अहाँ घरमे यहाँ बहुत बड़ा जाय दुनू मिलके लीला करै छियै, से बात चले वाला नहीं है। आओ माफी मांगू, माफी मांगू रे। माफ कर दिया मैं। खुशी रहो। हाँ जरा बुझाएगी जब भाड़ा पर आगा प्रणाम करे है। देखू घर में रहे के है तो जे हम कहबै सएह काज होतै, तब यहाँ घर में रह सकै छी। आ अपना मन से जे कोनो काज करबै से नहि चले वाला है। ए की बुझा रहल तोरा के? तोरा छूट दै छियौ तऽ तू लबर लबर करैत रहै छी, लबर लबर। देखै छी चमेटा, समझ छी चमेटा के? चोटिया देबो चोटिया हम, दोसरा मर्दवा नहीं लागी हम। छोड़ दे बौआ रे। ये हमरा माय के बाड़ी में जाकर सुते हैं दोनों मिलकर बाड़ी में। ये मकान तो द्वार मान के तो द्वार है। ए तो की बुझागा? ना ना क्यों बुझायो? बौआ एना नहीं कह। छोटिया रे छोटिया हम, बौआ एना नहीं। दूसरा मर्दवा नहीं लागी हम। ककरो घर के बेटी है ना छै, छोड़ दे नहीं मारो। तू कहै छै छोड़ दै छै हम, बुझली कि ना बुझली? देखै छी के गलत कहै तैयो ममता है मन में। एहन इंसान होय के चाही। गटर गटर मटर पनीर आ चिकन मटन खाइ है आ ई बेचारी सूखल रोट लऽ के बौआइ छलै। जा जे मटर पनीर बने है ना ई खेला आ जे ओछान पर सुतै छै ओछान पर सुतै ई, बुझला? नीचा में ओछान सुतब ना सब। जो जो खुआ देली, लगा हाथ पकड़ के। आ की मुँह तकै छी? जाउ घर आ जेना करे तेना तऽ करे के है। देख लेली अहाँ सब, ढोरबा तऽ सब दिन हमेशा कॉमेडीए करते ले, लेकिन आइ जे पहली बार हीरो वाला काम केलकै। ताहि दुआरे अहाँ सबके हम कहै छी कि माता पिताके चरणोंमे चारो धाम होइ छै। अगर माता पिताके अहाँ दुख देबै तऽ अहाँ कहियो खुश नहि रहि सकै छी। ताहि दुआरे माता पिताके हमेशा खुश राखू आ अहूँ खुश रहू। बहुत नीक बात कहली मंगला। हाँ ढोरबा। एकटा बात कहियौ? कह ना। रे बहुत दिन से जे हम बाहरी रहलियै ने, सबरा रहरी घूमे के मन करे है। रहरी घूमे के मन करे हो? हाँ। से किया रे? अरे कह के मतलब ई छै कि दू बेचाही तारी के इंतजाम करना। तारी के? हाँ। अरे पीबै ना तब ना ठेही उतरतै। आराम करतै सब। गाड़ी में बैठल बैठल गाड़ दुखा रहल हमरा, बुझला? हैयो जाय कत छी आ ओहो चैनल के बिना सब्सक्राइब केने। ठीके कहै छथुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी वीडियो देखबाक लेल सबसे पहिले मैथिली ड्रामा कंपनी के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि हमर कोनो भी वीडियो सबसे पहिले अहाँ तक पहुँच सके।